नमस्कार, हम शिवेश झा और एखन हमसब पहुँचल छी उच्चैठ। उच्चैठ सिद्धपीठ उच्चैठ, जतऽ कहल जाइ छै कि कालिदासके विद्वताके वरदान भेटल छनि भगवती द्वारा। और एतुका नजारा देखबै छी। एखन जे छै से मन्दिरमे बहुत बेसी भीड़ छै। कैमरा पर्सनके कहबनि जे एक बेर कैमरा घुमा कऽ जे छै से देखबथिन जे कतेक बेसी भीड़ छै। एतऽ बेर बेर जे छै से मांग उठि रहल छै जे उच्चैठ भगवती स्थलके जे छै से पर्यटनके क्षेत्रमे बढ़ावा दऽ कऽ सरकारके जे छै से विकास करबाक योजना सेहो बहुत बेर अथी भेलैए, लेकिन एखन तक जे छै से एतऽ पर्यटनके रूपमे जे छै से जे हेबाक चाही, जे काज हेबाक चाही से एतऽ एखन तक नहि देखा रहल छै। कतहु ने कतहु जे छै से बहुत जगह एहन छै जे अतिक्रमणके शिकार भऽ रहल छै, गन्दगी बहुत जगह देखायल है, जकर साफ सफाइ रख रखावके कारण जे भी किछु छै। एतऽ बातो करब हमसब किछु लोकसँ। तऽ आउ, सबसँ पहिने एखन हमरा सब सङ्गे जुड़ल छथि एकटा पंडीजी जे मन्दिरमे सेवा दऽ रहल छथिन लगभग 20 सालसँ। की नाम भेलै अपने? राहुल गिरी। कते दिनसँ मन्दिरमे सेवा दऽ रहल छी अहाँ? 20 साल लगभग। 20 साल, मतलब 20 साल एकटा होइ छै कि जा जहन ज्ञान भेलनि तखनेसँ लगभग हमरा जन जे मन्दिरमे सेवा दऽ रहल। की बदलाव एलैए 20 सालमे? 20 सालमे मन्दिरमे बदलाव भेलैए, लेकिन हल्का फुल्का जेना भेलै। तालाबके विकसित भेलै, उड़ाहीकरण भेलैए। हाँ, पूरा बाउंड्री सब भेलनि हँ। ठीक छै। मन्दिरके प्रांगणमे टाइल्स सब लगलनि हँ और धीरे धीरे ग्रिल सब, गेट सब, इहे सब मतलब पर्यटनके रूपमे जे विकसित हेबाक चाही उच्चैठ भगवती स्थलके, ताहि रूपमे नहि भेलैए एखन तक। ना, ई मंदिर मतलब अभी गवर्नमेंटमे नहि गेल छै। अच्छा। प्राइवेट छै हमर सबके पर, बट मंदिरके प्रांगणमे जे छै, मंदिरसँ हटिके जे जमीन सब छै, ओहिमे कुछ कुछ आबै छै सरकारके तरफसँ, होइ छै काम धीरे धीरे। लेकिन जाहि दिन अगर गवर्नमेंटमे चलि जेथिन ताहि दिन तऽ एकदम माँके डेवलप हेबे की करतै। लेकिन अवरोध भगवती नहि चाहै छथिन। अवरोध की छै? जे अहाँ कहलियै जे हमर सबके पुरखाके मन्दिर छै, हमसब रख रखाव कऽ रहल छियै, तऽ अवरोध की छै जे ई जे छै मन्दिर गवर्नमेंट नहि अथी कऽ रहल छै? गवर्नमेंट चाहै छै, लेकिन हमरा सबके दादा बाबाके पास कागज पत्तर छै। चाहे जे चाहलक तिनके कुछ विघ्न बाधा भऽ गेल, हुनका मृत्युए भऽ गेल, कुछ भऽ गेल। अहाँ सब चाहै छी जे मन्दिरके विकास हो, या फेर अहाँ सब चाहै छी जेना सनातनी चलैत एलै, अहाँ सब सेवा दऽ रहल छियै, एनाही चलैत रहै? हमर सबके जे बाबा दादा छथिन, मम्मी पापा सब, ओ सब नहि चाहै छथिन। ओ सब चाहै छथिन जेनाहिते माता छथिन, जेनाहिते छै ओनाहिते रहै, सरकार तरफ से कुछ नहि होइ। जे पब्लिक छै, जे माँ जे सेवा करे चाहे, जिनका भगवान ओते देले छथिन, से माँके दरबारमे आबिके दै, पब्लिक सब मिलके करे माँके सेवा। एकटा समय छलैए जे बिहार सरकार जे छै 1 करोड़ या 1.25 करोड़के फंडो देने रहै मन्दिरके नाम पर, तऽ ओकर उपयोग कोन तरहे भेलै एतऽ? जे पैसा आयल रहै तऽ एतऽके ठेकेदार छथिन धनौजाके, से तालाबमे काम केलखिन, इहे अन्दरमे प्रांगणमे केलखिन, इहे भऽ गेलनि। अच्छा, एतबेमे खतम भऽ गेलै। तकर बाद कोनो तरहक विकासके कोनो बात नहि भऽ रहल छै एखन? कोनो तरहक विकास बात भऽ रहल छै जे मन्दिरके जे छै से कोनो फंड एतै या फेर राज्य स्तर पर जे छै सरकार जे छै से एकरा पर्यटनके रूपमे अभी नहि एलै? एखन कोनो तरहक बातचीत नहि भऽ रहल छै। चलू, बहुत बहुत धन्यवाद अहाँके बातचीत करबाक लेल। आगाँ हमसब देखबै छी जे मन्दिरक प्राङ्गणके जे छै से की स्थिति छै, कतेक जे छै से। जहन तालाब दिस देखलियै हमसब तऽ तालाब दिस बहुत बेसी कचरा छै। एतऽ जे छै से दावा कयल जा रहल छै बेर बेर जे मन्दिरके साफ सफाइ या फेर मन्दिरके रख रखावमे बहुत बेसी खर्चा भऽ रहल छै। जेना पंडीजी एखने कहलथि हँ जे पंडीजी सब नहि चाहै छथिन एकरा जे पर्यटनके रूपमे बेसी सरकार जे छै बढ़ावा देथिन, विकसित करथिन, लेकिन तकर बावजूद एतऽका लोकके मांग रहलैए हमेशा जे मन्दिरके जे छै, उच्चैठ भगवती स्थलके जे छै से पर्यटनके रूपमे बेसीसँ बेसी बढ़ावा भेटै आओर एतऽ जे छै से लोक ज्यादासँ ज्यादा अबथिन, एतऽ रोजगार सेहो सृजन होइ, जकरा लेल एतऽके जे छै मन्दिरके विकास बहुत जरूरी छै। आओर देखबै छी तालाबके की स्थिति छै। जे पंडीजी कहलथि हँ जे तालाबमे 1.25 करोड़ रुपया जे एलै से तालाबके उड़ाहीकरणमे लगलै, लेकिन तालाबके की स्थिति छै, आओर देखबै छी अहाँ सबके। तालाबक पानि जे छै से हमरा नहि लगैए जे साफ भऽ रहल छै। एतऽ एतुका स्थिति तेहने सन छै जेना गाम घरक तालाबके आइ काल्हि रहै छै। एतऽ किछु विशेष नहि छै। हालाँकि एतऽ जे छै से बाउंड्री देल गेल छै तालाबमे, तालाबके चारू कात। कैमरा पर्सनके कहबनि जे देखबथिन एतऽ कतेक गन्दगी छै। कोनो सफाइ नहि भऽ रहल छै कोनो तरहे जे छै, नहि पानिके सफाइ भऽ रहल छै, नहि घाटके सफाइ भऽ रहल छै। तऽ रख रखावके लेल जे छै से उच्चैठ भगवतीके जेना पोखरिमे, तालाबमे जे छै से 1.25 करोड़ कहल कहलखिन हेँ जे लागि गेलै पैसा जे एलै, लेकिन तकर बावजूद जे तालाब जे छै से सौन्दर्यीकरण तऽ भेलै, लेकिन ओकर रखरखाव जे छै से नहि भऽ पाबि रहल छै। ताहि कारण जे छै से तालाबके स्थिति पुनः जे छै से ओहने भऽ रहल छै जेना पहिने छलैए। पोखरिके स्थिति अहाँ सबके देखेलहुँ हम जे पोखरिके की स्थिति छै। एकटा आओर पंडीजी छथि हमरा सब सने, आओर बात करै छी। की नाम भेलै अहाँके? जय कुमार गिरी। कते दिनसँ एतऽ सेवा दऽ रहल छी? हम तऽ सेवा दऽ रहल छी 40 वर्षसँ, मगर हमर पूर्वज 10 वर्षसँ पुजारीमे। 10 पुस्तसँ? हाँ। अच्छा, एगो पंडीजीसँ गप भेला, ओ कहलथि हेँ जे हमर सबके पुश्तैनी जे छै से मन्दिर है, आ हमसब नहि चाहै छी जे सरकारके कतहु इंटरफेयर होइ। यदि फंड अबै तऽ ठीक छै, लेकिन हमसब नहि चाहै छी जे ई जे छै से सरकार एहिपर आधिपत्य जमा कऽ एकरा पर्यटनके रूपमे विकसित करै। कि अहूँ सब सएह चाहै छी की? हम सभी चाहै छी सरकार यदि ट्रस्ट लेतै तऽ फेर हमर सबके ओते शेयर चाही, हमरा सबके फेर किछु देत तकर बादे ने लेतै। मतलब पर्यटनके क्षेत्रमे यदि बढ़ावा देबऽ चाहै छै सरकार, एकरा विकास कऽ कऽ, तखन की अपने सबके राय? विकास हो लेल हमरा सबके कोनो इंतजार नहि है, मगर सरकार ई यदि एकरा मंदिरके लेबऽ चाहतै तऽ फेर हमर सबके किछु ओकर नियम। अहाँ सबके संस्था छै, कोनो संघ छै कोनो जे मंदिरके रखरखाव करै छै? हमसब अपन पंडा कमिटी बनेने छी। पंडा कमिटीके अंदरमे, कोनो ट्रस्ट नहि छै? नहि। पंडा कमिटी देख रेख करै छै मंदिरके, आ जे भी कोनो फंड अबै छै पंडे कमिटीके थ्रू एकर हाँ काज हाँ होइ छै। फंड अबै छै। जेना ई विकास पोखरिके अथी भेल छलैए तऽ ताहिमे जे छै से अहीं सबके लग पैसा एलै या फेर कोनो ठिकेदारके थ्रू भेल छलैए ई काज? ओ पर्यटन विभाग से आयल छलै। पर्यटन विभाग जे डायरेक्ट काज करेलकै या अहाँ ओ ठेकेदारके द्वारा काज? ठिकेदारके। ओहिमे की बुझाइ जे तब पूरा पैसा खर्चा भेलै? पूरा ठेकेदार खा गेलै, लोकल ठेकेदार रहै, हमसब की करबै, मारि करबै ओकरा? मतलब पूरा पैसा खा गेल गेलै? मतलब 1.25 करोड़ जे फंड एलै एलै, किछु लगेलकै, किछु अपन मारलक, नहि भेलै ओहि किछु सब खसि रहल है। एतनी काज भेलै ओहि पैसाके? हाँ हाँ। आब मांग विवाह भवन एकटा बनेलक आ पोखरिके बाद छड़ देवाली। विवाह भवन और पोखरिके उड़ाहीकरण, एकर अलावा किछु नहि। एतऽ जे छै से अहाँ सबके कमिटी जे छै, देखलियै जे पोखरिके चारू कात जे छै से कचरा तचरा बहुत बेसी छै। साफ सफाइ रख रखावमे के लेल अहाँ सब की करै छियै? हम ओकरा निकलवा दै छियै बराबर 1 महीना पर, 15 दिन पर, मने 4 गो 5 गो लेबर लऽ कऽ निकलवा दै छियै। मगर ई अथीमे दऽ देने छै, मने मछिया अथी विभागमे। अच्छा अच्छा। तऽ ओ ई माछ मारलक ओ आ लऽ गेलू। तऽ मन्दिरके सरातमे लऽ गेलू। अच्छा, तऽ अहाँ सबके मन्दिरमे नहि अबै छै ओ पैसा मछलीके? मछलीके नहि अबै, लऽ जाइए मलाह। पहिले सर्वेमे भगवतीके नामसँ रहै, आ बादमे नया सर्वे भेलै तऽ बिहार सरकार अलग कऽ देलकै, मतलब ओकरा प्राइवेट अथी। अच्छा अच्छा, प्राइवेट। की नाम भेलै अहाँके? हमर नाम आनन्द कुमार झा। अहूँ एतऽ पूजे? नहि नहि, हम एतऽ पूजा करऽ आयल छी, हम एतऽ नहि रहै छी। हाँ, एतुका जे छै से की बुझाइए जे एतेक पैघ स्थल छै उच्चैठ? एतेक देखियौ, एतेक पैघ स्थल छै, बट एतऽ साफ सफाइ, जेनाकि उच्चैठ भगवती स्थान पूरा एरियामे नामी छथिन, लेकिन जे एतऽ छै साफ सफाइ, मतलब आइसँ 10 साल पहिले आयल रहै, 10 साल बाद एलहुँ आइ, ओहिना देख रहल छी, किछु परिवर्तन नहि। 10 सालमे किछु किछु परिवर्तन नहि, ओहिसँ आर मतलब गन्दगी आर बढ़ल जा रहल छै। लेकिन किछु मतलब होइ छै, जेना गवर्नमेंट कते तरह फंड आबै छै, ट्रस्ट वाली सब, जेना ओहि सबमे आबै छै तऽ कनि क्लीनेस रहबाक चाही, न कि बाहर से मन्दिर सब देखियौ एकदम क्लीन रहै छै, नीट एंड क्लीन सब किछु। नहि कोनो व्यवस्था, नहि किछु, एतऽ जे मन जहाँ मन जहाँ चलि गेलहुँ। कैमरा नहि अलाउ होबाक चाही, CCTV camera रहबाक चाही पूरा, ओ सब किछु व्यवस्था नहि छै। व्यवस्थाके कमी छै एतऽ। लोक, आम लोक चाहि रहल छथिन जे एतऽ विकास होइ, एकरा पर्यटनके रूपमे बढ़ावा भेटै, लेकिन एतऽ जे पंडा संघ छथिन ओ सब नहि चाहै छथिन जे ई जे छै से सरकारी स्तर पर एकर काम। तऽ चाहै छथिन जे काज होइ, फंड अबै, लेकिन ई सरकारके अन्दरमे नहि जाय, पर्यटन विभागके अन्दरमे नहि जाय, सेहो एतऽ चाहै छथिन। कालिदासके जतऽ विद्या भेटल छलनि हेँ, विद्या उपार्जन केने छलथि हेँ, से स्थल एखनो तक उपेक्षित अइ। कैमरामैन रोहित कुमार के संग हम शिवेश झा, उच्चैठ भगवती स्थान।